हम श्यामा झा अपने सबके मिथिला संस्कार चैनल पर स्वागत करै छी। अपने सब आब अखन सती के कामदेव दहन सुनलहुँ हँ। कामदेव जहन दहन भऽ जाइ छथिन, जरि जाइ छथिन, तऽ रति बड करुणा करै छथिन। रति हुनकर पत्नी रहै छथिन, बड करुणा करै छथिन। हाहाकार मचि जाय जे कामदेव जरि गेला, कामदेव जरि गेला, कामदेव जरि गेला। रति बहुत करुणा करै छथिन। जहन रति करुणा करै छथिन तऽ सब देवता लोकनि आबि जाइ छथिन। आबि जाबि कऽ आहा आहा करऽ लगै छथिन। महादेव के सेहो करुणा बड करै छथिन। रति बहुत करुणा करै छथिन। कहै छथिन आब कामदेव केना कऽ कऽ जीवित हेतनि? हमही कहने छलियनि हँ कामदेव के अपने के भंग तोड़ऽ ला, तारकासुर उत्पात मचेने, तऽ अपने के विवाह हैत तखने ने से तारकासुर के वध हेतै। ताहि दुआरे हमही छलियनि हुनका कहने आबऽ ला, बसंत के आबऽ लेल कहने छलियनि, रति के कहने छलियनि आबऽ ला, कामदेव के कहने छलियनि हँ कि तीर चलाबऽ लेल। हुनकर कोनो दोष नहि छनि। आब कोनो विधि हिनका जियाउ, हिनका बचाउ, नहि तऽ रति तऽ मरि जेती। रति के पति नहि रहथिन तऽ मरि जेथिन। महादेव कहलखिन कि आब तऽ रति के रति जैथिन, एकटा राक्षस छथिन सम्रासुर, ओकरा लगमे रहथिन और रति के द्वापर युग में से कृष्ण के पुत्र जन्म लेथिन कामदेव। हुनकर कृष्ण के पुत्र जन्म लेथिन परदुम प्रदुम जन्म लेथिन आ हुनकर पुत्र जे हेतनि प्रदुम जे छथिन से कामदेवे के अवतार छथिन। हुनका समुद्र में से छानि कऽ सम्रासुर उठा कऽ लऽ जेथिन प्रदुम के। तखन रति के संग हुनकर विवाह हेतनि आ रति से परिचित हेथिन। ओ तऽ बच्चे रहथिन लेकिन हुनका पोषण पालन करथिन तऽ ओ बड़का भऽ जेथिन। तब रति के संग हुनका विवाह हेतनि, तब कामदेव के प्रदुम रूप में कामदेव जीवित होथिन। अखन हिनकर कोनो उपाय नहि छनि। आ तखन रति कहलखिन जे हमरा एहि निवारण के लेल तऽ किछु करू अपने। कहलखिन ठीक छै, निवारण अपन 16 सोम अहाँ करू रति। आ रति 16 सोम करथिन तऽ हिनकर पति के द्वापर युग में प्राप्ति हेतनि आ प्राप्ति हेतनि तखन प्रदुम्र के रूप में प्राप्ति हेतनि, हिनका कृष्ण के पुत्र होथिन। एकर बाद में रति शांत भेलखिन आ 16 सोम जाकऽ करऽ लगलखिन। एम्हर जहन महादेव के नींद टूटलनि तऽ महादेव कहलखिन कि से अच्छा अब हमरा विवाह के लेल अपने सब करै छी। तखन गौरी के कहलखिन कि जे हम अपने के ओना तऽ नहि भेटब, अपने के तऽ तपस्या करऽ पड़त, तपस्या करब तखने हम भेटब, ओतेक सस्ता हम नहि छी जे अपने के भेट जायब। गौरी लजा गेलखिन, कहलखिन हम ठीक छै तपस्या करब। एहि वीडियो में एतबे अइ। एहिसँ आब 7म दिन के कथा में गौरी के तपस्या अइ से सुनब। आ ई वीडियो केहन लागल अपने सबके, रति के करुणा केहन लागल से अपने सब सब्सक्राइब करब।